देश में पुरुष सुरक्षित ना महिला सुरक्षित ए प्रश्न एवं समस्त मन में उठुछि एवं एभली प्रश्न मु कहीं करुछि जदि आपण भाबुछंती तेबे किछि दिन हेबो जे भली घटना गुड़िक घटुछि ताहा निहाती भाबरे बाध्य करुछि ए प्रश्न उठाइबाक। नमस्कार मु सुप्रिया आपनको स्वागत करुछि सरकार न्यूज को। दर्शक बंधु वेस्ट बेंगल पश्चिम बंगला जोठारु एक छाती थरेला भरी लोमहर्षक घटना सामना को आसी गोटे 11 वर्षीय झियो एवं से झियो को रेप करिसंती किछि लोक बा गड़ दुष्कर्म करिसंती किछि लोक एवं दुष्कर्म करबा परे ताकू एक पोखरी रे फिंगी दैछंती से बुड़ी हत्या करबा परे ए घटना एबे समस्तक मन में चांचल्य सृष्टि करिछि एवं ता सह जदि देखिबाकु जिबा राजस्थान ने मध्य समान स्थिति देखिबाकु मिलिछि। राजस्थान पंजाब रो सीमावर्ती अंचल रे गोटे जिल्ला अछि सेठारे जेतेबेले गोटे झियटी ऑटो रे बसे जिबाकु चेष्टा करुथिला एवं घरु निज सांग सह देखा करबाकु जायथिला एवं परवर्ती समय रे 13 वर्षीय झियटी गोटे ई रिक्शा को अटकाइथिला एवं जेतेबेले घर को जिबाकु चेष्टा करथिला ई रिक्शा ड्राइवर जनक से ताको सीधा एक होटेल को नहीं जाइथिले एवं होटेल मालिक को बिकी देथिले। तेबे एठारे झियो कोन सुरक्षित एवं से झियोटी गोटे होटेल रु आउ गोटे होटेल रु आउ गोटे होटेल एमिति किछि दिन ताको बिका गला गोटे होटेल रु आउ गोटे होटेल को एवं 32 जन लोक ताको रेप करछंती बा गण दुष्कर्म करछंती। तबे दुईटी घटना केउठी ना केउठी मन रे चांचल्य सृष्टि करूछि एवं समान प्रश्न उठाउछि जे कोन एठारे झियो माने सुरक्षित कि एवं ए पूर्वर जो सब घटना गुड़िक घटी जाइछि जे निज स्त्री स्वामी को मारिबा बा स्वामी स्त्री को मारिबा ताहा मध्य पुरुष समाज ऊपर भी प्रश्न उठाउछि कोन एठारे पुरुष समाज सुरक्षित कि ए सब प्रश्न केउठी ना केउठी उंकी मारुतबा बेले सबुर तर्जमा चलेछि सबु कथार गोटे शीर्षक बाहरियो बोले समस्त आशा करथिबा बेले वेस्ट बेंगल केस रु किंतु गोटे अपडेट सामना को आसुछि जहा केउठी ना केउठी टिके आश्वासन देउछि। पुलिस रो एनकाउंटर देखिबाकु मिलिछि मुख्य अभियुक्त उपरे। तेबे मुख्य अभियुक्त जे रहितले काली रातिरे तांको सीन रिक्रिएशन पाई समान जगह को निया जायथला एवं सही समय रे से पुलिस को पूरा घटनाटी को देखाइथिले एवं परवर्ती समय रे पुलिस बंदूक छड़ाई कि पुलिस ऊपर को आक्रमण करबा को चेष्टा करथिले एवं निज को बंचाइबा को जाई पुलिस तांको एनकाउंटर करछि एवं सेथिरे तांकर मृत्यु होइतबार खबर सामना को आसीछि। तेबे आहुरी 2 जन अभियुक्त रहिछन्ती जहाको पुलिस गिरफ करिछि एवं जणे अभियुक्त सेठारे लोकंक माडरे ही मरि जायतबार खबर मध्ये सामना को आसीछि। तेबे घटना केउठी ना केउठी आश्वासन देउछि जे डबल इंजन सरकार वेस्ट बेंगल ले केउठी ना केउठी भलो काम करूछि एवं सरकार जो नारी प्रति होतबा अत्याचार को केउठी ना केउठी कमेबा को चेष्टा करूछि बोली जहा ए पुलिस रा एक्शन देखिबा को मिलछि किंतु आउ जेउ सबु केस गुड़िक सामना को आसुछि ताहा गोटे बड़ प्रश्न सृष्टि करुछि जेउ प्रश्न मु आपन मध्ये आगुरु पचरुछि जे एठारे पुरुष समाज सुरक्षित ना महिला समाज ए प्रश्न रो मु आपन को ऊपर छाडिली एवं आपन हमकु कमेंट माध्यम रे जणांतु आपन को मतरे एठारे किए सुरक्षित रहुछि। नमस्कार।